आहा। सजाएंगे, ओ फूला छिरिया के खुशहाली में मनाएंगे। हे सैया केरला से छुट्टी लका जाबा। केरला से आ रहे हैं यहाँ पे। वही बात से हमार घर वाला ये आते खुशी से नाचेंगे रात के बेटी। कहिया आती जब उतार के लाना बाप ये अबैत होता। बहारों के फूल फूल बरसाओ, बरसाओ, मेरा मैं पिया पिया। केरला से आया जी। है, मेरा पिया केरला से याद आएंगे। ओहि साइड में बाबू के नाम लिख दही ना। गे बाबू के नाम हम केना लू? आ हम तऽ अधे लेबे, हग लिखबे, आ पूरे नाम तऽ तो कहबी ना। हाँ, तऽ तू लिख दही ना हग। आ ह के लिखबी गे, बा ओने बड़ा बाप देखी यही बात है। आरो न झन रन झन आबे मोरा साये। हल्ला कर रही है। आहा, वाह वाह वाह। ही कही के तोरा लागे फूल छिटने छी गाय। ये काकी, हाँ। ई वाला फूल सब कैला ना छिटने देखते छियै? देखी त कैला बड़ा छिटने। सुंदर लागै छै। ए मारबो तो छे मुहे पर, मुहे तोड़ देबो। साई के कमाई साई ढौआ देने है, वही फूल, वही सब फूल किनलिए या स्वागत करबै। आइ हमर घर वाला आबऽ वाला है। आहा, खुशी में छै बहुत। हैं? केरला। ई हम केरा कतऽ से दियै अहाँके? केरला हो कहै छी छै। ठाव के नाम है केरला। केरला? हाँ। ये हम नहीं बुझली। हमर बाबू ने कमाए गेल है केरला, ठाव के नाम जे है। हाँ, केरला। हाँ, वो तही से अबै है। हाँ, ये तऽ ओतै से। अहाँ कहै छी केरला। मना में है कतौ तऽ आयल। केरला ने कहलकै या, वो कहलकै बड़ चिकन, हम कहलियै बड़ खराब आँय। अहाँके नहि आबि है। साई अबैया हमरा तोरा कैला आइन लगै हो गाय। आइन लगै है अइला। हाँ। बूढ़ भऽ गेलियै, एते जे सजबै उजबै छियै घर के तैला। कैला नया सजा कनिया नहि छियै। 12 बरख पर हमर घर वाला अभी हमर बेटी नहीं हेटा करे, बियाह दान कैले हमर घर वाला के छुट्टी नहीं देलकै, आ तब अबै है तऽ फूल सरे हे फूल तुम्हें भेजा आहा, है खत में। में फूल नहीं मेरा मेरा दिल दिल है। है। निकले ऐसा तो ये किनका यौ? हमर धोचिया ही तो कैला आबे। हमर बाबू उद्घाटन करते, यहाँ कथी जो करे? ना जो ना, काल्हि खुना यही है बेटी ने काल्हि। हाँ, ये जाइ छियै, चंगेरा धलू आ लात नहि धरऽ देब भुइयाँ में, ओहि चंगेरा पर देखा ओहि पर से हट ना। झूठो के सोहरा करै छी। ओहि पर से हटि जा। स्वागत में। धोचिया सबके ओहिना दिमाग खाइ है, एहिठमन बैठल छी। आँय, गाय। ई ओते तेला सजैने बजैने छियै? बिया दी या कथी कहू, अहीं के देउरो अबैया ताहि दुआरे सजैने छी। आहा। आँय ये, तऽ एके बेर एते खुश छियै जे फूलो छीट देने छियै? जा तऽ खुश नहि रह, अहीं के देउर से तऽ घर चलै। हाँ। वे कमा कऽ दैया तऽ चारि गो गहना पेन्है छी, दोसर के दे? हाँ, से नहि दे है। हे या हे, गीत होतै, बैठू ना बैठू ना, गीत होतै, याबा वाला है, यतै ना तऽ दुनू दियादनी मिल कऽ गीत गैबै, देउर के अहाँ स्वागत करब। ऐ गीतो गबै? तऽ गीत नहि गाबै तऽ हैं? लगै जेना बियाह शादी है तेना कहै छै गीत गो। जे अहूँ लेकिन बड़ अनसोहाँती छी। आँय यौ, तऽ अहाँके देउर आयल बेसी दिन पर तऽ कनिका गीते गाबि देबै तऽ की भऽ जेतै? बाहर सिखलू। ले माया। फूल के बरसाव मेरा के सैया जियला। आहा, लाजवाब, बड़ी ओहो। ए, आराम से चल, आराम से। बच्चा। हाँ, अय्यर एकोटा नारियल के गाछी नहीं है। ए वही के कहै छै, नहीं है तऽ नहीं है, चल। हाँ, चल ना, चल, बैठ के चल। पानी है, पानी में गिरबा तऽ पूरा कपड़ा बर्बाद हो तो खाली अब्बा डब्बा चप्पा करैत रहै छै। आहा, रोपबै। ए ए, मारबै। ए ए ए, तोहर बाप एहन स्विमिंग पूल नहीं खोल देलो से पानी के उपछै छै। कथी चल ना, चल। बजै? घर नजदीक चलि गेलै। हाँ, गाँव के आदमी सब फेनो देखते जे की कहते, आप अपना सब कतऽ से आयल छी से मालूम हो ने? केरला से। वह। हाँ, तऽ केरला जकाँ ये नहीं चले है। हाँ, ई गाँव घर है, शहर नहीं है। ए, जाबा वाली, केरला नहीं है। कक्का। गोर लगै छियै। आइयो। हाँ, बाप रे बाप, कते दिन के बाद देख लियो। आइयो काका। कहना। कहलियो केरला से चलि एलहो? हाँ, चलि एली। लेकिन कक्का हो। हाँ। एकटा बात कह तऽ। कहना। तू केरला में छल? हाँ, केरला। एते दिन से छला? हाँ। तो बढ़ल हो का हो? यार कहियो एहन बढ़े वाला दवाई हमसे बढ़ जाए। है, हम सब गांव में रह के देखो तो कते टाके भऽ गेलियै। तऽ गाँव के बात छोड़ ना, हम नहीं बढ़बे तऽ आब केना बढ़ जियै? अब्बा डब्बा चप्पा। हाँ। ओ, काका। हाँ। अब्बा डब्बा कदन कल किया काका हो। ए ए ए रुक रे, रुक रे काका। हो। हाँ। हो। हाँ। है तो करकिया। हाँ। लेकिन करकिया में सुंदरी करकिया बड़ी मत यार कही के हमर मालिक के बेटी है। मालिक के बेटी है। हाँ। तो देखा था ना हमरा केरला के मालिक के बेटी केहन होई। ए, हट के बात कर, हट के बात कर। अब पूरा डब्बा। जिम्मा। हाँ। ए, हम अब्बा अब्बा डब्बा नहीं, आठी आठी आठी। चला जो तार को गाछी पर लटक के। हाँ। कह दो ना हमर नाम आठी है। डब्बा डब्बा नहीं, अठीवा। दोस्ती दोस्ती। ए ए ए मार भाई के पेड़ में दोस्ती करना है के भूते उतार देबो। एकटा बात कह तो काका। हाँ। देखो आब तोहर उम्र भ गेल। हाँ। हाँ? आ केरला के मैडम आयल है। हाँ। त हमर दोस्ती भ गेल। ए, चल, चल, चल। चल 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 चल। अब बढ़, चल। अब बढ़। बाप रे काका त गजब माल लग के आयल है। एकरा केना पटबै? तै के फिराक माठी लागि जो। आठी। ए, बुझी ई सोना जे हाथ लागि गेलौ त मजे मज है। आइए आपका स्वागत। इंतजार था, देर लगी आने में तुझको, फक्र मेरा इंतजार किया। आइए गे बेटी गे कथी कहियो, गबिते गबिते हमरा कोन सुखा गेल, गरा लागि गेल, फूल मुरझाइ। तोहर बाप के गाड़ी पकड़ैलो कि नहीं पते नहीं, एक बात फोनो नहीं। मार देबो धोछड़िया के गुलाब के बच्चा गिरा दे बोंगा बेटा। कोन जरूरी छलबै पर लाथा रखे गए? कथी हम कहिए से पहिने कहू ना। कथी कैली? बहुते गड़बड़ काम कर देली। देखा नहीं हो जे my गे कला छी फूल छिटने काकी आय। कनी सुन, मने हट। कनी सुन। आय फूल छियै छिटने। हां। तोहर पितिया ससुर अबै बुझलही? आय कहाँ अबै है? केरला से अबै। कतऽ से? केरला। हम कतऽ से केरा तू आय? ए मुँह ने डंडा ठुसि देतौ तो कहला देबे गाँव ठाउं के नाम है केरला। केरला से हमर बाबू अबै है। केरला केरला। फूल केला छिटने छै फूल कतऽ? गई दैया अगर घर वाला पति परमेश्वर होय है ओते दिन पे अबै है त फूल ने छिटबै। हाँ। भागो घर रहै छी त दुनू पटका पटकी मार करत रहै जे कहिया देखले ह जलैम के ठार भेले के कहलकौ कोन पेट खौ के हमरा बारे में कहलकै आय नवारिया में कनिका दिन ला झगड़ा भेल रहे त कमाई ला गेली। अब वो बात अखनी तक बेटी पुतौह के कहल बाबू आई अबे है शुभ शुभ करना गाड़ के पर छाई माफ कर दे। चापे बैठक है त बैठू गीत नाद गाबा के हमर घर वाला अबैया। आइए आय काकी सनेस लकैते काका गई सनेस मिठाई लकैते। कहियो हम कहने छियै याबल। आइ नहि आयल। ये यहाँ कूद के जाइ छी कूद के अबै छी आ हमरा त है अपन घर वाला त गाय भोछिया ही मारबौ हम अखन त देखै छियै रखवारी करै छै लाठी लऽ कऽ। कौआ कुकुर जकाँ सबके रखवारी करऽ पड़ैया, रोमऽ पड़ैया, आँख मुनि कऽ मोतिया बिन आँखि नहि आब भऽ गेल। ए काकी कखन त अइतै चॉकलेट खाय के बड़े चॉकलेट खाय के बड़ मन। छलैया जे बालू ट्रेन से उतर प्लेन से उतरबो त ट्रेन पकड़बो। हां। त प्लेन से उतरले आ ट्रेन पकड़लकै त फोन केलकै। ओहिके बाद फोनो नहीं लोग या तै चलते बैठल छी भुखले प्यास। कथी कहू कनिया 30-35 गो गीत गेल या कंठ सुखैया। एकटा याद गा लू। आबि गेलै। माता ओ my God गई ई त दोसर बियाह क लेलकै। ओ my God रो अब्बा डब्बा चप्पा की जाने के लिए कथी भेलै? हमरा पता है मार बेहोश भेल। हाँ। दिल के दौरा पड़ा देलकै। केना करह बाबू गे ए मर्दबा ए तोरा लागी ओतेक से खुश छलियै ई के से हमरा कहि दे गोर लगै छियै। ये काकी ये अभी अहाँ के सौतीन तर में बास करऽ पड़त। सौतीन हवा जवान अहाँ छी बूढ़, आब की की खेल होत देखियौ ने। ए मार एक के लाठी दे। चुप चुप कर लुठिया कर झुमरी तावा के पेंशन। ए चुप ले तू भाय। कैला कोन छी? अब कनबे करबो कते गए, कथी कथी सपना देखना चलिया गए गए, बहुते दिन से अइले यार, आठ के आठ गुस्सा को बनी हम चलिया। देखियो कौने चलिया, जब पति आएंगे तो अंगना सजाएंगे, लेकिन केकरा न कहिली। चुप ना। नहीं चुप बो गई, केना केना कटोला ने फूल लोर गईली आ चोरी। हाँ, हम रे बजे रातिया सब के बारिया झाड़िया के फूल चोरा के चोरी करिए। करो हमर फूल। घर वाला केराला साया भैया आवो ते नीमन सजली आइयो। केरले से तऽ एलियै अभी। ई के हो? वीडियो मतलब केरला से एलै, ओ लऽ के एलै छौड़ीके मालिकके बेटीके, लेकिन कलकतिया वाली समझलै, मतलब दोसर बियाह कऽ लेलकै शौकीन दरबार तऽ ओकरा। लेकिन वीडियोमे तऽ केरलामे गेलै, केरलाके मालिकके बेटीके लऽ के एलै, अपन टूरमे लऽ के आयल हइ, लेकिन समझि लेलकै ओना। आ पार्ट टूमे देखियौ केना कनिआँ बनै हइ कि कथी बनै हइ, से तऽ पार्ट टूमे देखबै तब बुझबै ने। लेकिन एकमे तऽ बात छलै एनाहिते, पति आएंगे तऽ हम अङ्गना बहारेंगे। सएह छलै, फूल माला लऽ कऽ तैयारी छलै केने, अपन घरवला आबै छै खुशीमे होइ छै। खुशी होना चाही, सबके होना चाही एहन खुशी। ई नहि कहै छै एक आदमीके होना चाही, सबके होना चाही। अपन घरवला आयत तऽ अथी करब करऽ चाही। बुझलियै कि नहि? वीडियो बनेतै। चलू, नेक्स्ट वीडियो लऽ के आबै छी। अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ के रखने रहब, गड़बड़ा जेतै। चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, बहुत बढ़िआँ रहत।